छै जेना कपड़ा खोलि कऽ फेंक दितियै ना बुझाइ छै पूरा देह लागि लागि तोरी के कोनो दबाइ जे सेट करतै कोनो दबाइ नहि सेट करै छै। कहाँ गेलू ये? ये कथी कहै छी हमरा? कहाँ गेलू? देखै छी ने, घरमे छी। अरे घर में की करै छी अहाँ? ये देखी, देखी, देखी। दिनो दिन हमरा बुझाइ जेना कि बढ़ले जाइ ये। कनि हवा नहीं आइए, आराम नहि भेल अखन तक? ये कहाँ आराम होइ छै? कोन दिन कोन दिन दबाइ उठा के ला दै छै, तैसे ठीक हो जाइ है। आरो बुझाइ हमरा बढ़ि गेल। दबाइ बढ़ि ई ये हम कनि चंद्री कतऽ से दवाइ आनू? आइ एहन दवाइ कतऽ से हम आनिए? ये हमरा बुझाइ आब हमरा खुजली पीछा नहीं छोड़े वाला ये। जान लो लेत हमरा, कोनो नीक दबाइ दे के हमरा। अरे कोन नीक दवाइ आनिए? हम तऽ कहै छलियै ये हवा नहीं घरे पर छुटि जेतै, ताहि दुआरे हम नहि जाइ छियै दवाइ सब आनै। देखी देखी देखी, लौ ने, हम नोचि दै छी, चमड़ा सब छिला जायत एहि सबमे। ये नहीं, ये नहीं हो ना। बाप रे बाप, ये हाथ में ये कतऽ कतऽ ये। नोचे जे ठंडी बुझाइ- चढ़ल जान लऽ लेत खुजली। कि सोझे एकदम नोचनी से ही परेशान भऽ जाय। हवा देने को कने जोर से ये, कन पीठी के पीठी। आराम नहि भेल? नहीं, ये माय गे my, ये अहाँ हमरा कोनो दवाइ आनि दू। कोन दवाइ आनि आनिए? कोन दवाइ आनै ला जे आय? बाप रे, हम खुजली हम से तऽ कहै छियै घरे पर रहै तऽ छुटि जाय। हमरो कए बेर भेल तऽ घरे पर छुटि गेल, कोनो दवाइ सब नहि लगबै पड़ल। आजकल के बीमारी सब दवाई से नहीं छु के बिना नहीं छूटे छै। ते थेथर जगह बीमारी भऽ गेल। ठीक भऽ जा, ठीक भऽ जा। हाँ, लिया लिया, खोजली के दवाई, अठगोरवा के दवाई, चल चट्टा के दवाई, ढील मारे के दवाई, लीख मारे की दवाई। खोजली हाँ, हाँ, खुजलाती हाँ। है, भर रात चुलचुलाती है, खुजली खुजलाती है, दवाई भर वाला रात आबि गेलै। चुलचुलाती की देतै है। बढ़िया दवाई? ये कथी के दवाई बेचै छ? हँ। आय कथी के? अरे जय चीज के लेगा माँ वो चीज के दे देगा। अठगुरबा के लीजिए, चाहे सनकरवा के लीजिए, ये। चट्टा के लीजिए, चाहे बस, अठगुरबा के बस, लीजिए, बस। चाहे ढील के लीजिए, चाहे लीक के लीजिए, चाहे खोजली के लीजिए, चाहे कल कल के लीजिए। देखे नहीं इसको छियै। क्या हो गया है? हमरा बहू है कनि, ई हमरे बहू है, बुझि गेलह? ये आपके बहू है? हँ हँ, एकरा खुजली बहुते भऽ गेल है, तब देखै छियै। भिट्टी में जे पीठी किया रग रही है? ओकरा नोचनी भऽ गेल है ना। नोच? हाँ। यह के तो मैं दवाई बेच रहा हूँ ना। तऽ दे दे ये दियौ ये दियौ। सुनो ना, कनि हमरा एको खुराक जल्दी से दवाई हाँ, दे दू। बढ़िया वाला हमरा दवाई जल्दी दियौ। से दे दू। मैं 12 बरस से बेच रहा है ट्रेन में, बुझा? 12 बरस से? देखियौ ये बढ़िया दवाई वाला है ये। ये कहियो ना दिएला तऽ हमरा अपने जान जाय। यहाँ बात में लगैने बैस छी। बैस बैस वहाँ कनि है। पहिले बाजू। भाई पहिले साहब, बढ़िया बाजू। वाला दवाई। अहाँ के जे है खुजली जखनी अबैया तऽ केना केना के मन करै है? तखने तऽ बुझाइत रहे कि पूरा देह हाथ के छील छाल लेते, खखोर पखोर लेते। तऽ खुजली अपने हगुअबै छियै कि अहाँके से हगुआ दै है? देखै नहि हमरा छियै। अकेले है तऽ बुते तऽ हम थकि जाइ छी। तकर बाद से हगुआ दैया। नहीं यज्ञ दे। ओ यानी दुनू आदमी के जे हगुआए वाला बीमारी भेल? नहीं, हमरा नहि नहि, हमरा नहि भेल है, हमरा बौए के भेल है। बुझलियै, अहूँ ने एकरा हगुआबै छियै? हँ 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 हँ, से तऽ हगुआबै छी। तऽ एकरा दुनू आदमी हगुआए वाला भेलै बीमारी, बुझलियै? एकरा अपने अकेले अकेले से हा नहीं भरै है, नहीं तऽ से ओके सहारा लिए पड़ै है। सही बात, सही बात। एकरा तऽ एक चोट दबाई देबै, झट कहीं खुदली छोड़ के नैहर चलि जेतै। देखियौ देखियौ देखियौ। ठीक है मैं। हाँ। हो, लेकिन बहुत दवाई करलिए, नहीं ठीक होई छै। 12 साल का एक्सपीरियंस है हमको, बुझा कि नहीं? हमारा दवाई जो आईजी लगाता है, डीआईजी लगाता है, कमिश्नर लगाता है, पुलिस फोर्स के जो है जितना भी आर्मी है, ओहि बाद जो है बॉर्डर पर जो हुआ है फौजी, देखियौ ये। से सब हमरे से दवाई लेता एते है। बड़का बड़का आदमी सब लगबै है दवाई। ये खुजली वाला तो हमरा दिउ ना, हमरा तऽ जल्दी से हमरा बहू के दाँत ना करी। हाँ। ये मांगे। बढ़िया वाला दवाई दे। ढोरायपुर के जो मुखिया है, मुखिया है ना ढोरायपुर के? हाँ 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 हाँ। वो मुखिया जी के दवाई मैं ये दिया था उसको। ओ, अहें देने छलियै? ओकरा बहू के हो गया था, हो गेल, उसके बाद उसके साली के हो गया था। एक चोट लगाया, साली दंदना रहा है तखनी से। देखियौ। हमरो दादा हो, हमरो दादा। इसीलिए जते मेरा पायल पुतरा दवाई हम- बहुत कारगर ये। है। सुनै छी कि कहाँ बढ़े वाला भी दवाई अबै छै आदमी सबके। हाँ हाँ। कथी बढ़े वाला? आइ हो। आदमी के बढ़े वाला। हाइट बढ़ने वाला? हाँ। देखिए देखिए, अरे मैं तो उसको ऐसा दवाई खिलाएगा कि सरसरा के 3 इंच का मर्दबा 6 इंच के हो जाएगा। की कहलू, ठीके में? मतलब हो जाए है। 3 हाथ के मर्दबा जो है 6 हाथ के हो जाएगा। हो सकला। हाँ। हो। देख कहीं कहाँ जाइत रहै छै तऽ कहाँ। हमरा लोक सब बड़ ताना मारैत रहैए, कहैत रहै कि घर वाला नहीं बेटा है, बुझलू? तऽ दऽ दो ने हमरा घर वाला के। ओहि समय में तो अहाँके बड़ शर्म होइत होती है। की कहै छी? आप जो है भिनसर उठ के दंड बैक्सी काहे नहीं करता है? यो सबटा काम के लिए दंड बैसकी नहीं के लिए, कि गाछ पकड़ के लटकलिए नहीं, सब के लिए। तैयो यहाँ लेकिन- नहीं न मरलिए। ना। नहीं, नहीं न मरलै। हमारा दवाई जखने यहाँ खेबै हाँ, हाँ। कि सुरसुरा का सीधे 6 हाथ के मर्दबा दऽ भऽ दियौ जेबै। हमरा पहिले खुजली के दऽ। भाई साहब, जल्दी दिया, जल्दी। ई जल्दी लो, दिया। ई देखियौ। हाँ। पीला वाला गोटी देख लियौ। हाँ, हाँ, हाँ। कते गो लंबा है। हाँ हाँ हाँ, लंबा है कन। हाँ। देख लियो, देख लियो। ओहि के बाद देखियौ ई स्टील वाला गोटी कते पतला है। तऽ ई कथी के दवाई भेलै? हम दऽ रहल छी ना। हाँ, दऽ जल्दी से। आदा। तऽ ई गोटी जे भेलै अहाँके हाँ हाँ पतरका वाला स्टील के जे रंग है। हाँ। चांदी छाप। चांदी छाप, हाँ। हाँ, हाँ, हाँ। बात के पकड़ लेलियै। हाँ हाँ हाँ, ओहने चमकै हेतै। ई दुआर पर। दवाई भेलै अहाँके हमर भेलै। जे देह हगुआ है, देह नोचै है, हाँ, हाँ। बुझली, आ लाल भऽ जाइ है देह ना। पूरा ए, देह घाव पूरा घाव लाल, भऽ गेल। देखियौ, देखै देखियौ। छै? हाँ, देखियौ। पूरा दाना दाना निकल गेल। देखै पूरा छियै। देह घाव ई भऽ जाइ। स्टील वाला दवाई जखने यहाँ खेबै, हाँ मुंह में घोटि कऽ पानी पीबै हाँ हाँ कि बस हगुआइत जे है शांत भऽ जेतै। ओ। दाना तऽ हो। ठीक ठीक ठीक। लियौ, लियौ। लिया लिया। जे जे खेलकै से से आदमी ठीक राखू, भऽ राखू। गेलै। चल, ठीक है, तुम देखो। आ ई भेलै पियरका गोली, जहिना ई लंबा है हाँ। तहिना यहाँ लंबा भऽ जेबै। हम हाँ। देखियौ। एते नीक दवाई लइए लियौ अहाँ। आ जहाँ जहाँ यहाँ सब जेबै सब घूमे लए तऽ लोक सब कहतै, देखियौ महिला के मर्दबा कते है लंबा। सही बात। आइयो तऽ एते दिन से कतऽ छलियै आँय? आँय, अहाँके जे है ना हमरा सन सन मर्दाबा चाही। देखियौ, हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा। हे, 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 हे। 5 हाथ लंबा है। हे, ई की बाजि रहल छै? ई की बाजि देखियौ, रहल छै? सब आदमी के पसंद रहे छै कि हमरा नीक कन्या मिले, नीक बरवा मिले। जायज बात न लेकिन बजै छी। जे किस्मत में रहे छै से न होइ छै। रे, यहाँ जे है न्यू के छुएत होबै तऽ लीटर छूट जाय, छूट जाइत होतै, आ लीटर के छुएत होबै तऽ न्यू छूट जाइत होतै, तऽ बीच में धोखा होइत होत ना? हम की करिए? हम नहि बाहर आबै में हमर कोन दोख? बराबर मेल खा के चाही। दबाई तो दहु ना, पैसा कते भेल? आलू पिया लिअ, का गोली। धरू धरू धरू, राखू। पिया का गोली अहाँ खा लेब, ठीक है? हाँ हाँ। ठीक। ठीक। लाओ। पाइ लाउ ये। कते पैसा भेलै? क्या गो रुपया भेल? 250 रुपया दियौ ना। अच्छा, 250 लऽ लेब। अच्छा ठीक, हम लाबै छी। कहलहुँ से एते दिन कहाँ छलियै अहाँ, आँय? बुझियौ। अहाँके तऽ हम कहाँ कतहु कहाँ देखबे जाइ नहि छै? कर- मधुबनी, झंझारपुर, खजौली, समस्तीपुर, मुजफ्फरपुर, मोतिहारी, सीतामढ़ी, दरभंगा, खगड़िया, यारा, छपरा, सिवान, बक्सर, बलिया आ झलझलिया जा। सुनू ना यौ। झलझलिया कोई जिला नहीं ना है यौ, कथी कहै छी? अहाँ जाउ आब, हमरा दुनू प्राणी के दबाई खाइ दू। ये। ठीक। हे भाई साहब, चलै छी। आबैत रहब। एकदम एकदम। हाँ हाँ हाँ। Thank you, मैं चलती हूँ। ठीक ठीक ठीक। ट्रेन के टाइम पुर गया ना। ठीक छै। ट्रेन पकड़ेगा हाया घाट होते हुए, हाँ। मैं चला जाएगा वहाँ मुक्तापुर। अच्छा ठीक है, ठीक है, जा। जा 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 जा। Thank you, very good, मैं चलती हूँ। आबैत रहब। भगवान करे खुजली वाला के भला करे। देखियो, पहले अहाँ ओहन खबै कि हम खबै? अरे कोई खाओ, बेरे बेरी नहीं खेबै। पहले हमरा खाइ दू। हाँ, खाओ। बुझली? खाओ, हमरा खाओ। देह हाथ से बड़ परेशान होइया खुजली से। देखियो, ई दवाई हमरा कहलकै खाइ ला ना। कोन दवाई? इहे। ये? अहाँ बता छी, नहीं जानलियै? हमर साड़ी पियर है तो पियर दवाई देलकै या। अहाँके शर्ट उज्जर या, गमछा उज्जर या, तऽ अहाँके उज्जर दवाई देलकै। लिउ। देखियो। अपना देह के कपड़ा से लोक दवाई बीरो के नहीं पहचानते? निहारत कथी रहै छै? मूर्ख से तऽ छियै। ला। लेकिन ओते बकलेलो नहि छियै हम। पकड़ लै छियै कलरे से। तऽ उहे ने कहै छियै, दवाई बीरो जेहने कपड़ा पहिर कऽ जाउ तेहने कलर के दैत रहै छै डॉक्टर सब। हाँ, खाओ। देखियो, ये एहन दवाई है, तोर में केहनो रहे ना। ऊपर के कलर से होइ छै, तर में तऽ केहनो रहे। लिउ, पियो आब अहाँ पियो। जय भगवान, हमरा बढ़ा दीह, जय भगवान। बढ़बे करबै। ये ये। हाँ। केना दुन मन करे लागल। केना दुन? हाँ। नहीं नहीं, ठीक हो या, ठीक हो या। केना ठीक होतै ये ए ठीक हो या कि नहीं हमरा केना दुन चक्कर जका मन हो लागल ये माय गे की भऽ गेल हमरा ये ये की भेल ये माय ये की भेल ए सुनू ना उठू उठू ना ये ये की होया ये हमरा केना दुन करे ये माय गे माय गे चक्कर दैया हाँ ये बाप रे बाप ये माय गे ए, बाप रे बाप हमरा नोचे है ये दे ये ये हमरा केना दुन करे ये ये अरे बा ये केने छी अहाँ ये दवाई नहीं तो उल्टा दऽ देलकै हमरा ई मर्दबा नहीं ये दवाई ठीक है छलै साड़ी के कलर छलै हमरा तेहने कलर के खाली देखियौ ने हमरा देह नोचे है पूरा ये आह ये अहाँ होश में आओ ना होश में हमरा देह नोचे है नोच दिया ना कनी जा की भऽ गेलै आँखि मुन ले एक आँखि खोलू ने बाप रे बाप, की भऽ गेलै ओ दवाई वाला बेसी दूर नहि गेल तऽ दवाई वाला के पहिले पकड़ के आनै छी बाप रे बाप हो केने गेला हो हो दवाई वाला कैसा बनी कैसे बनी हो कैसे बनी दवाई वाला दादा, कैसे हो बनी दवाई वाला रुका ना हो फुलौरी बिना चटनी हो दवाई वाला हाय और रुका हाय कथियो कथियो हाय तू केहन दवाई दऽ देलहक हाय हाय बाप रे बाप आ जा यहाँ किया दे हगुआ रहल हाय ये केहन दवाई दऽ देलहक हमरा देह नोचे हमर बहु बेहोश पड़ल है ओतऽ चला बेहोश पड़ल। चला तू देखो देखी देख देख चला। चला हमर कोन काज है हाय हाय तू केहन दवाई देलहक हाय केहन दवाई देलहक चला पहिले हाय पहिले दवाई हमरा घर पर चला ठीक करे वाला देली दवाई हां हां यो घिची ना कहां ल जा रहली है ए हमरा अपने देह तू नोचे है सौंसे देह देख हाय आ हमर बहू ओतऽ एकदम मिर्गी जकाँ छटपटा रहल है बेहोश भऽ गेल या या ए हमको चला। कहां खींच के ले जा रहा है यार ए पहिले घर पर हमरा चला पहिले देखियो चला हमरा घर पर अहाँ हमरा बेइज्जती कर रहली हन आय चला मैं तो दवाई ठीक है दिया था देखा देखा कि हमरा बहू के की नतीजा भेल ये उठू ना ये उठू ना आय देखा ई बेहोश का हो गया ये उठू ना देखा कौन दवाई देलहक तू कन चेक करा जल्दी एहने दवाई दै ले आबै छ ए रुको अभी यो नहीं जियब अभी नहीं कुछ हेतै अहाँके हम छी हम बचा लेब नहीं जियब हम अभी अरे नहीं कुछ हेतै आयो दवाई जे दे रही से कहाँ है दवाई हाँ हाँ देखा अखन ते खेलिए अखन ते बताइए ये वाला दवाई किसको खिलाए आप हम खेलिए ना हम खेबै ना स्टील वाला हम ही खेलिए यह दुआ में गड़बड़ हो गया गड़बड़ भऽ गेलै रे ये स्टील वाला दवाई यहाँ के बहू के खियावे के छले ई छले खोजली के दवाई उ छलै खोज यो हम सोचलिए से ई हमर उजरा शर्ट है तऽ हमरे है ई दवाई बताए छी अहाँ आयो पढ़ल लिखल नहि छी अहाँ यो पढ़ल लिखल नहि छी नहि से तऽ नहि छियै पढ़ल इएह दुआरे ने यहाँ सब धोखा खाइ छियै आँय ओना देखियै तऽ ये, की समझा कहै देने रहियै जे ई सुनियै ने की दवाइ कहै, भेलै देखियौ। ई स्टील के जे कलर छै से कनिया के खुआ दिए ला हँ आ ई जे लंबा वाला छलै अहाँके हाइट बढ़े के ने दवाइ देने छली हँ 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 लमका वाला गोली अहाँ ने खैतियै से खेलियै नहि हमर कनिया कहलकै से पियर रंग के हमर साड़ी है तऽ हम पीरे रंग के खेबै अहाँके उजरा है तऽ उजरे रंग के खइयौ देखियौ तऽ एतै ने फॉल्ट भऽ जायत उल्टा के ओ पुल्टा खा लेलियै जे गोटी जे हिनका खायके चाही से तऽ अहाँ खेलियै नहि ओकर गोटी उ आ ओकर गोटी उ खा लेली तैँ ओ रिएक्शन कऽ गेल देखियौ आब कनि ठीक कऽ दियौ ने कनि ठीक कऽ दियौ ने आब केना की हेतै कनि बताउ ने आप अहें। देखिए मैं इसका कोई गारंटी नहीं ले सकता तऽ फेर केना ठीक हेतै हमर बहू यौ काहे कि ये- दवाई रिएक्शन किया है ना इसीलिए गारंटी नहीं है इसको ले जाइए अस्पताल आप अस्पताल हाँ अस्पताल केना लऽ जइयै हम इसको अस्पताल में पाइप ढुकाएगा वो दवाई को जो है खींच लेगा हाँ बुझा तब जाके इसको जान बच सकता है मेरे पास तो कुछ भी नहीं है मैं तो सिर्फ दवाई देता इलाज नहीं करता अहाँके पास हेतै जोगाड़ तऽ कोनो कऽ दियौ आ, कोई रिक्स नहीं कोई गारंटी नहीं ए, लेगा भाई साहब ए, कनि लऽ चलू ना डॉक्टर के पास लऽ चलू ना हमरा बहू के कुछ भऽ नहीं तो जेतै हम यौ। कहाँ ले जाएगा इसको आय नहीं यौ हमरा बहू के कुछ भऽ जात यौ कल लऽ चलू नहीं यौ देखिए आप कहते हैं तो मैं रोड तक पहुंचा देता हूँ कल- उसके बाद आप गाड़ी करके ले जाइएगा लऽ चलू ना उठो ये नहीं कुछ आती है ये नहीं कुछ आता अहाँके बुझियौ बुझियौ चलू ई ने जान यौ। के जापाल के फेरी में कतऽ पड़ि गेली आँय एने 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 बुझ लोक सब जे है धक्का खा जाइ है आ धोखा खा जाइ है हम्म? देख लेले सब्सक्राइबर बाबू आँय पढ़ाई लिखाई कते बड़का चीज है से नहीं पढ़ल लिखल है अनपढ़ गमार है ताहि दुआरे बेटा ई दवाइके बारेमे नहि बुझलै आ उल्टाके पुल्टा खा लेलकै जबकि हम समझा बुझा कऽ कहने रहियै जे ई दवाइ अहाँ खेबै ओ दवाइ ओ खेतै आ से देखियौ ओकर दवाइ ई खेलकै ओकर दवाइ ई खेलकै ताहि दुआरे रिएक्शन कऽ गेलै अहिनामे लोकके जान चलि जाइ ताहि दुआरे दवाइ बीरो कखनो खाउ तऽ पढ़ल लिखल लोकसँ देखा लिअ तब जाकऽ खाउ।